रचना छै ई। एकटा होइते कनिया गाछ बड़े के गाछ सन, एकटा होइते कनियाक गाछ बड़े के गाछ सन, होइते ओकरो मानदान, होइते ओकरो सेवा पूजा। पता नहि क्या प्रकृति सेहो केने हैत एहन बेमानी आ नहि जनमले एकटा कनिया के गाछ। कनिया के एकटा सुंदर सन गाछ रहिते ओहो ओहो चतरिते एहि बरक ठाढ़ि सन। रहिते एकटा कनिया के सुंदर सन गाछ ओहो चतरिते एहि बरक ठाढ़ि सन। एहि बरक गाछ सँ उन्मुक्त भऽ लहराइत रहिते फहराइत रहिते एहि चौबटिया पर ओकरो हौंकल जाइतै चरिखन्नी गमछाक बसातसँ। किया तऽ हमसभ ने बियनसँ हौंकै छियै, मुदा पुरुष सबके कन्हा पर तऽ गमछा रहै छनि तऽ गमछेसँ हौंकितथिन। ओकरो हौंकल जाइतै चरिखन्नी गमछाक बसातसँ, ओहो बन्हायल रहितै सिनेहक एकटा डोरसँ। जिनगीक किछुए पल सही, जिनगीक किछुए पल सही, सिंहारल सिंगारल जाइत सिंहारल जाइतै ओकरो सोलहो सिंगारसँ आ ओहो सजि जाइतै ककरो मुरेठा की आकि पाग पर। हमसभ बड़क पातके एना कऽ खोसि लै छी तहिना ओहो सजि जाइतै ककरो मुरेठा आकि ककरो पाग पर एहि बड़क पात सन। मोन होइए बरसाइते सन एकटा दिन होइतै, मोन होइए जे बरसाइते सन एकटा दिन होइतै, कनियाइत जेना बरसाइत होइ छै तेना कनियाइत दिन होइतै। तैँ हम चलि देने छी, तैँ हम चलि देने छी अकाबोनमे, तैँ हम चलि देने छी अकाबोनमे ताकैत भजारैत जतऽ भेटत कोनो कनियाँक गाछ, जतऽ हमरा भेटत कोनो कनियाँक गाछ जकर जड़िमे ढारल जेतै जेठक दुपहरियामे शीतल जल, जकर जड़िमे ढारल जेतै जेठक दुपहरियामे शीतल जल। उन्मुक्त भऽ साँस लेत ओहो एहि चौबटिया पर आ बन्हायत ओहो पियरका डोरसँ। हँ, ओ दिन अमावस्या नहि, हँ, ओ दिन अमावस्या, हँ, ओ दिन अमावस्या नहि, ओ दिन रहतै पूर्णिमा। धन्यवाद।